मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। भौजी कहियो भैया। कथी कहबै हम? कनिया गाइन देते पिताजी। अहाँ अपने से कहबै तऽ नहि हैत। भाई हमरा लाज होइ छै। भैयो के कहै लए अहाँके लाज होइए, अहाँके ससुरारियोमे लाज होइए, भैयो के कहै लए लाज होइए। कहू ने अहाँ भैयाके आनि देब विदा होइके। की गुदुर फुसुर भए रहल ये दियर भौजमे, फेर फरिया के बाजू ने। की कहतै, तखनी से परेशान करने छै हमरा। कहै छै कहियो ने कनियाके लाबि देतै, विदाइ करिके कनियाके लाबि देतै। और से कहै छै हमरा। कनिया के विदा करके लाबि देतै कि कनिया के जते विदागरी करै लए? हाँ, सरेस के आदमी सएह सब कुछ कहियौ। जे जे लेतै से सब सरिया दे, नोआ बस्तर जे सब जे आदमी जते लाबतै ओतऽसँ। हम नहि जेबै। ओकरा कहै छै हम नहि जेबै। से किया? से किया? ओहिना जाइए छोड़ी से कोई कान तीर लो, कोई अथी नाक तीर देलक, कोई मुंह में अथी लगा देलक, गोबर लगा देलक, कोई बन झड़ुआ कहलक। तोरा की बाजै छै देख। रो राम भगवान से नम्हर तू नहि ने भए गेलही? रामो भगवान के अपना सासुर में गारि सुनऽ पड़ल रहे। भगवानो के भैया गारि सुनो करियो। की तऽ अरे तेरी का हाँ ये भौजी। तऽ नहि। भगवान के केना गारि पड़ल भैया? आ गीतहारि सब जे गीत गाबैत रहै छै, एहन सुन्दर दुल्हा के आँखि में काजर हो नहीं, तऽ के गाबने रहे? रामे भगवान के सुनेने रहे मिथिलानी सब। ई तऽ सौभाग्य मना जे कम से कम सासुर में कोई बात कहीं कहै छौ। ई सबके नसीब नहि छै ई बात। हे कनि कहियो हमरा, की गति करैत रहे अहाँके नैहरामे? और नीक छै ने, हँसी मजाक करैए, साली छै और नीक। अहाँके भैयाके तऽ की की नहि करै छै। हनंगके गाल पकड़ैत रहै छै, हनंगके भरि पजा कऽ पकड़ि लै छै। हँ, होलीमे तऽ 10 दिन तलक, 15 दिन तलक एकदमसँ नहि चिन्हबै जे हमर भैया छियै, तेहन करिके राखैत रहै छै। हमरा ओ नहि नीक लगै छै भौजी, हम से कहि देलहुँ। जानो तऽ यहाँ भाग्यशाली छियै जे यहाँके ओते मजाक करैवला लोक मिलल यऽ ससुरारिमे। मगर मजाक नहि करैत रहै छै। तऽ कथी? कोई तोरी बहिनी कहि देलक, कोई तोरी माय के कहि देलक। तऽ गैर परुआ छै तऽ नहि कहत? हेरो राम भगवान से नवहर नहि ने छी तू। रामो भगवान के गारि सुनऽ पड़ल रहे अपन सासुर में, जनकपुर में। बुझल छौ तोरा? भगवानो को? तब की तऽ तब बिहान कथी जे पूछै एलै छियै? हे, एकरा कनि गीत गाबि कऽ सुना दियौ। एहन सुन्दर दुल्हा के आँखिमे काजर नहि कहैत रहे ने, ओकरा केकरा कहने? राजा भगवान ये कहने। गाय छी उ। तऽ गारि नहि छियै? और गारि नहि भेलै? ओते सुन्दर दुल्हा के आँखि काजर, सब कुछ लत्ता कपड़ा नीक से पहिरने, सब कुछ राजा के ठाठ बाट नाट लगा, तकरा कहते अहिना छै ओहिना छै, तऽ गारि नहि भेलै तऽ की भेलै? तऽ ओकरो दादा पुरखा उखड़ि देने रहै मिथिलानी सब। ए गारे छी उ। तब की छियै तऽ? तऽ हमरा तऽ बियाह में पढ़ि लेलकै तऽ आब जाइ छियै तऽ कथी? नहि, सासुर में गारि जे सुनी ने तऽ अपना के भाग्यशाली बुझी। मिथिलांचले भी भेटतो ई चीज। गायरो मिथिलांचल के बड़ा पियरगर होइ छै। एकटा बात बुझल छौ तोरा? दरभंगा महाराज बहुत बड़का महाराज रहे मिथिला के, नाम सुनने हेबी। हाँ, दरभंगा के। हाँ, ठीक ठीक। हाँ, बुझल छै। भैया हो, दरभंगा महाराज दे जे कहै छला तऽ की भेल? अखने जाके देखी तऽ ओकर घर द्वार डोरी जे देखबी, दरबार देखबी तऽ ओहिने बुझेतौ। ओ जे अपना सासुर गेल छलखिन हँ तऽ ओहिठिना सासुरमे डरे केओ किछो नहि कहै कि दरभंगा महाराज, ओकरा केना कोइ किछो कहि देतै? लेकिन बेचाराके मन नहि ओहिठिना हरखित रहै। किए नहि मन हरखित रहै से बुझल छौ? किया? के तोरा कोइ किछो कहबे नहि करे। बेचाराके कान रहै तरसे जे कोइ हमरा दूटा बात कहै, कोइ कहनी कहै, ककरोसँ हम गारि सुनतौ। ओकरो मन रहै, ललसा रहै। एक दिन अहिना कहलकै कि दुपहरके कहलकै जे हम जेबै घुमै लए गामपर। तऽ ओकर आज्ञा भेलै तऽ केना सासुरके लोक कहतै नहि जायब? कहलकै ठीक छै। तऽ सङ्गमे जे ओकर अथी कारिन्दा सब रहै, लठैत सब रहै, पहरदार सब रहै, तकरा सङ्ग कए देलकै दरबरिया सबके। महाराज जा रहल छै आगाँ आगाँ। बस कहलकै, ओ कहलकै, साजलकै सब किछु, रथ पर चढ़तै। नहि नहि, रथ तथ नहि, हम पैदल जायब। आ ओकर इच्छाके विरुद्ध के जेतै? तहन तऽ ओकरा की केलकै तऽ लए गेलै। ओतेटा राजा पैदले गेलै भैया हो? मोन होइ छै ने, मोने छै ने। राजा छै तऽ की भेल? ओहो तऽ आदमिए छै ने। जेना तोहर मन हमर मन, तहिना ओकरो मन। हँ हँ ताहिके बाद ओ की केलकै तऽ चललै। चललै तऽ रास्तामे गेलै, देखै छै तऽ एकठाम खेत रोपै रहै जन सब। ओहिमे राम रहै, हरिजन सब रहै, सदाके महिला सब रहै, मिथिलानी सब एक बेर अपन गीत गाबै छै, खेत रोप भए रहल छै। हँ, से देखार महीना खेत रोपैत कला ये कते नीक लगैत रहे ई सुने में ना भैया। तऽ कते सुहनगर लगैत रहै। तऽ बेचाराके जे सुनैमे जे नीक लगलै, खड़ा भए कऽ देखऽ लगलै एकटकसँ। सब रुकि गेलै। ओहिमे सँ एकटा रहै मुसहर जातिके मुसहरनी बेचारी, ओकरा नहि रहल गेलै। ओ कहै छै कि देखी ने ताकै छै केना टुकुर टुकुर जेना लगै छै लोकसँ कहियो भेटे नहि भेल रहए कि ओहि पर तऽ दरबारिया सब जते रहै ओकर पहरदार सब ओकर लठैत सब। हाँ लठे सब दौड़ मारलक ओकरा पकड़ल छै हाँ। बच्चा एहन बात कहते कहै छै हाँ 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 कोइ नहि किछो कहियौ हुनका। हमरा एके आदमी एहन कोइ भेटल जे सासुरके हमरा अनुभव करेलक। आब कह अंत पर पता छौ ओकरा दरबारमे बोलायल गेलै, ओकरा सम्मान कयल गेलै। गारि पड़े लगै तऽ सम्मान केलकै। हाँ ललसा लगल रहै ओकरा गारि सुनै लए। एकदम ठीक कहली। ओकरा साड़ी देलकै, साया ब्लाउज दए कऽ एकदम नमहर सम्मानके साथ ओकरा विदाई केलकै, जेकि कोनो मुसहरनीके एहिसँ पहिले प्राप्त नहि रहै। तऽ राजो के मन रहै, मन तऽ आत्मा छै, तऽ सासुरमे गारि सुनी कहि कऽ ई तऽ बिरले भेटै छै। आ तू ताहि खातिर कहबी जे हम सासुर नहि जेबै, हमरा ई दो रे सब दिन थोड़े हेतौ, बूढ़ हेबी तऽ तोरो ओहिठिना सासुरमे थोड़े कहतौ, जा जवान छी जा लहक छक छै ता तक तऽ आनन्द तऽ उठा। तऽ तोरो ससुरारिमे तोरा गारि पड़ै छौ? ई कोनो कहैवला गप छै? हमर जे गति के नहि तऽ से गति तोरा करतौ तऽ तू ससुरारिके नामो बिसरि जेबी, यादो नहि रहतौ जे कोन ठाम हमर सासुर यऽ कहि तऽ। तऽ ले आब भरि तार गारि सुनबे खूब कहतब ये भेलै ने। हाँ ठीक, आनंद लिहे गारि के रे। आनंद केना गेलै जे हमरा तऽ तामसे टा उतरै छै, हमरा तऽ मन होइत रहै जे मुँहे कान फोड़ि दी। जब बेसी तामा झाड़बी तऽ और बेसी कहतौ, से बुझल छौ ने? ओ से कहै छी। हाँ चुप रहबी, सुनि रहबी, कनि काल चुप भए जेबी तऽ थाकि जेतै अपना। जब जखनी ओकरा नस टोन देबी तऽ ओनस फेर गारि पड़तौ, सुनैत रहिहे। अहाँके दैया तऽ हुँ हाँ दूटा हँसी मजाक करलू, बोललू, हँसलू तब ने नीक लागै छै। हमरा तऽ लाजे होइत रहै छै भौजी। आ कनिया लए लाज नहि होइया बोलै लए? कनिया तऽ अपन कनिया छै तऽ कनिया अपन छै तऽ एनाहिए तऽ साइरो और अपन छै ने, जखनी शादी भऽ जाइ छै तऽ सब जना अपन भए जाइ छै ने। लेकिन सारा जे कान पकड़ि के दैत रहै छै भाईजी, हाँ कते लरम लगैत रहै छै। तब अहाँके कान पकड़ि के रखैए तऽ लरम लागैया ने, लेकिन साली सब जिसका दैया अहाँके बुरा लागैया। घर पड़ा लगै छै से हमरा बड़ी तामस लगै छै भैया। सुनि लेलहुँ सब तहूँ दूटा सिखा पढ़ि दियौ, दे ओकरा समझा दियौ। आ हम सिखा दी कोनो बात भेलै? अहाँ भौजाइ छी, अहाँ सिखा दियौ। हम तऽ कहै छी हमर बाते नहि मानै छै, अहीं सिखा दियौ। एक दिना सुतै लए जाइत रहियै घर, एना से करिये लगा देलकै सर। रे पगलबा रे, की बजै छी रे, लाजो होइए सुनि कऽ। ई सब बात बजै वला छै? ई सुपत बात कहै छी ने भौजी हमर सब दिना। ऐ सब सुपत सब बात दिना नहि बकलेल कहतै के तऽ। बकलेले रहि गेलै, की बुद्धि कहियो ने भेलै, पता नहि बुद्धि हेतै कि नहि। रो सब सुपत बात लोकके नहि कहल जाइ छै। हे बुझा दियौ कनि, आब कनि दिनमे धियापुता हेतै। कथी बुझा देतै, बुझै छै सत्यानाश। सत्यानाश बुझै छै? तऽ नहि बुझै छियै? सत्यानाश बुझतियै तऽ अहीँके कहितू, भैये कहितियै जाइ लए। जाइ लए नहि कहतियै तऽ कनिया पर कते चोट यऽ जे हमरा कनिया कहू भैया के लाबि दै लए, आ साइर और मजाक करैत अहाँके भरि दे लगैया। तऽ कनिया कहबै ने आबै लए, अहाँके काम करऽ पड़ैया, एतै तऽ अहाँके काम हम असगरे काम करबै, लऽ कनिया के नहि बोलाबू तऽ। किछो किछो बाजै छै कनिया लेके तऽ जाउ अपने से लाबू अहाँ कनिया के। नहि रे तू ठीक कहै छी, ई असगरे काम करके देखै छी दुबरायल जाइ छौ, लाबि दे दो दियादनी मिल के काज करतै। हमरो आब छोट की कहै छै कोइ काका कहै वला बड़का ओ कहै वला चाही ने। हमरा तऽ टांगे ने ससरै छै। हे बाबा की बात हम सब किछु बुझा दै छी, अहाँ सनेस कए दियौ भरि तार नीकसँ, एकटा छोड़ाके संग कए दै छियै, एकरा नुनैके हाँ हाँ एक गोड़ा के संग कए देतै ने भौजी, हमरा लाजो हेतै तऽ ओहि छोड़ा के कहबै तऽ ओ छोड़ा कहतै तऽ नीक रहतै। अच्छा हेतै, दुइ गोरे रहबै ने तऽ बोलतो भुकतो नीक लागत। हाँ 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 बाप रे कते नीक भौजी गो। यहाँ चलि जायब की? भौजीके लाज भी विदाई नहीं भौजी के लाज में तऽ लोग खिचारते और धै के मुल्क ले अच्छा ठीक तोरा तऽ हमरा करि देब अथी बना देबै। लाइव दी हम सबको जरा पहिले तैयार करू जाइल। हाँ कहत कहू ने ओकरा से पहिले जेबै जेबै जेतै कहै तऽ छी जेबै। चल ई भेल बात एकदम ओतऽ से एकदम कड़गर से बाजी, कोई एकटा बात हँसिते नहि जाइत दूटा बात एकदम कहि से लोक केना फ्री माइंड में केना रहै छै, वेहन के हँसली बोलली ससुरारि आयल छियै, हमरा दूगो गाली दऽ देलकै तऽ की भऽ गेलै। भौजी हे कहू ने। अगल बगल में ये साइर से छै, हाँ एना के ये मुड़ी उठा के ताकलू, हाँ साइर से हाँ एना एना करैत रहू, एना एना, हमरा तऽ लाजे भए जाइ छै। तऽ ओ छौड़ी भए के अहाँके लाजे ने, अहाँके कथी के लाज? ओ ओना एना करे तऽ अहूँ अनंग के मारि दियौ, के मुँह चमका दियौ, अहूँ अनंग के गाल पकड़ि के ऐंठ लिअ। छोरी सब अपने मने फुर्सी ना भागि जायत, अहाँ लगमे एबो नहि करत। नहि करै छै, मन भौका जकाँ भौकियाल रहै छै ने, ताहि दुआरे अहाँके परेशान करैया। हमरा मन में होइत रहै जे एकर आँखे खराब छै, एना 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 एने एना करियै। ओना करला से कहूँ आँखि खराब होइ छै कि अहाँके आँखि मारैत रहैया? एना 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 क्या जाते एना करत, ओना कथी करैत रहै छै, आँखि मारैत रहै छै। हँ, अनंग के बुझलियै ने, अनंग के अनंग के अनंग के हँ, एना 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 करैत रहै। एना करैत रहैया। हँ, हँ। तऽ अहूँ अहूँ कहैके आ तैया हम तोरा की दै छियौ, तऽ कह अनंग करि दैके। एक बेर हम सीखब। हँ सीखो। केना करलियै? ढोक लेल हा कहीं के नहीं तऽ थूके सबटा मुँह किछो के मे। लुइ ढंग नहि छै, तब छोरी सब एकरा परेशान करै छके। इनके जे थूके चलि जाय छोरी सब मारतै ना। मारबे करत की, एहन करनी रहत तऽ लोक अनंग करै छै, अनंग करै छै कि थूके धऽ दै छै। हमरे देह पर नहीं धऽ दैके, ओना माथे करू। एकटा तऽ छोट माथी उड़बै छलियै फुकना। हँ। दुई प्लेट। हाँ, यहाँ फुकने उड़ायब, ओही में फुकने में छोरी सब ऊपर माथे उड़ जेतै। भौजी एना कहै तोरा की कहै छै? की कहै छै? हाँ। एकरा फ्लाइंग किस कहै छै, एकदम प्यार से दिल दए कऽ। एकरा दिल कहै छै? अनंग के कहै छै, अनंग के। हाँ अनंग के। नहि तऽ हम गामसँ हाँ कनियो हटल रहबै तऽ एना कर नहि जेबै हम ससुरे, तऽ कहतै हमरा दिल देने छै। कहियो नहि सुधरबै, कहियो दिमाग नहि हाथ पासमे। अहाँ लड़का छी तऽ लाज होना चाही कि छोरीके लाज होना चाही? ले सब जोड़िया दै छियौ भौजी, दै छियौ संगे संगे बना कऽ संग काज। हम कहै छियौ भिगना के तोरा संगे जेतौ। भौजी एकटा बात कहै छी।